सब्सक्राइब कीजिए Maithili entertaining YouTube channel Madhesh tiger tiger tiger. हे भगवान, एखन एकरा जकाँ बेटा हेतै कहत बौआ बौआ हे सुन न, अखन हमरा तोरा जकाँ बेटा हेतौ न। हे भगवान, कतऽ छ, कोन कोन नगर, कोन कोन तीर्थ, कोन कोन मंदिर मस्जिद नहि गेलियै, एकटा एकरा जकाँ बेटा तऽ दूर के बात, बियाह तक नहि होइ छै हमरा। लोक कहै छै लोढ़ी सिलौठके पूजा करने से बियाह होइ छै, हमरो बियाह हेतै ने। हो भगवान तऽ एको नजर देखै नहि छै, लेकिन अड़ोसिया पड़ोसिया लोक सब कहै छै जकर देहमे एहन सुन्दर बौआ मुति दै छै ने, ओकरा बियाह भए जाइ छै। घंटो से तोरा देह मुत न, मुत न रे, मुत न, मुत न, तोरे कहै छी बौआ सुन हे, हे मुत न, कनि कनि एक चूर मुति दे ने, एक चूर मुत ले, मुत दे, हाथ मुति दे, नहि मुतबही कपारे हमर छौ तेहने, की कहब, ककरा दुख देबै, ओकरा दुख देबै। चल जाइ छी चल। हे लोढ़ी माता, हे सिलोठ महाराज, कहियो दया नहि आबै छौ। तोरा लोक कहै छौ कि तू महादेव के रूप छौ, हम महादेव के पूजा करै छी, हे हमर जोगाड़ लगा दा। जय लोढ़ी माता, आ कहियो दया नहीं आता। जा इहो मिझा गेल। कहियो पार लगावे है, पूजा करै छी, एहन चिकन चुनमुन छै। भगवान अपने सुनक दियौ हमरा कनिया, बाप रे केहन छै, एहने गाल दियौ ओकर। जय लोढ़ी माता, जय हे भगवान, कनि दया कर। तोरा देख हे और शंभुनाथ बाबा के याद आबै छै। जय हो शंभुनाथ बाबा, पार लगा भगवान, जल्दी से मलमास खत्म हुआ। जय हो, जय हो, जय भगवान। बड़ा दुख में चाहिए भगवान, रात का नींद नहीं है, दिन का खाना नहीं पचे। जय हो। रौ की भए रहल छै तऽ? आ देखै नहि छी, तूहे छी बा? हाँ, हमर लोढ़ी सिलौट पर कथी के पूजा ढारना छी तू? की विपत पड़ि गेलौ तोरा? हम तो कहलियै ककर घर छी, मारबो करतै, ये तू अपने होशियार करै छी। की भेलो? देखै नहि छी दाढ़ी मूछ पाकल रहै छै, बियाह नहि होइ छै। हाँ। आ कोन कोन तीर्थ धाम नहि गेलियौ हम बाबू। हाँ। कहने धियो पुतो तोरा मुततो ने बियाह भए जेतौ। हाँ। मुतबैत मुतबैत रहि गेल, नहि मुतलकै तऽ कहले की ये सब हम नहि बुझबौ। चललियै देखै छी जाइ छी बाजार माछ लाबे, मसाला पीसऽ पड़तै, ओहि बोतल लए जो दोसर ठिना पूजा कर। ए चल ईटा के ढेरी छै ओतऽ पूजा करिह, एतऽ नहि कर। हे सुनू कहै छी की कहियो दया नहि आबै छौ? दया तऽ आबै छै, खेनाइ पिनाइ बन्द कए दिअ, दया आबै छै तऽ। नहि कान, नहि कान, नहि कान बौआ, नहि कान। एहिठिना कथी लए पूजा करै छी? हम गेलियौ तो तीर्थ में, एगो पंडा रहो मंदिर में बैठल रहो, ओ कहलकै तोरा बियाह नहि हेतौ जाबे तक तू लोढ़ी के पूजा नहि करबी, तब बियाह नहि हेतौ। लोढ़ी के पूजा केलियै, आ ई लोढ़ी सब दुनिया में कतौ नहि सुनलियै जे लोढ़ी के पूजा करै छै तऽ बियाह हेतै। ई बात आइ फर्स्टे सुनै छी। तोरा के कहलकौ ई बात? हम तऽ गेलियै ने उधर, हम कि सपना तपना देखली? सपना तो खाली ओकरे देखली। ककर? एरो लोढ़ी के पूजा करने से बियाह नहीं छै, गर्लफ्रेंड के जे छै से पूजा करऽ पड़ै छै। हम लोग के केलियै ना दुईटा धिया-पुता डंगले छै, ओहिना के मोछ पाकि गेल। छोड़ दे ई सब, छोड़ दे मोछ दाढ़ी कटा, चल तोरा देखा दै छियौ दोसरे भाँज कर। ई सब छोड़ दे, ई सब नहीं हेतौ। कनियो दया नहीं आबै छै, एकरा लगे मसला नहीं पीसबै, हम पूजा करै छियै। तऽ मसाला पीसबै ने तू पूजा पाठ कर दे, धोइ मोछ के जे छै राखि देबौ, तू आबि कऽ पूजा करियौ। नहीं। कथी लए? तब फिर हमर बियाह में बड़का झोल लागि जेतौ। बियाह में झोल लागि जेतौ? देखौ तोरा सौंसे दुनिया में ककरो लोढ़ी सिलौट नहीं भेटलौ पूजा करे लए, हमरे भेटलौ। हम की जाने के तोरे छियौ, अपना से संग संग नहीं खेलैत रहियै, आब जाइ छियै चोरी में भैंस चरबै लए तऽ कनि एक रहम कर ने बौआ, कनि रहम कर हे तोर बाप हमरा छोड़ छी, तू तोर दूगो धिया पुता छौ, हम अहिना कहिना कुमर ठेले रहियै। आब तऽ ठीके नहि केलियै, बियाह तब भेलै। की करली? कर भेलै, कर कर की करबै? घर में सब गोटा राजी छौ बियाह करबै लए? My बाप कहै छै कि जो ने जेना मन तेना कोन बियाह कए, तोर बियाह नहि हेतौ। कते कुटुम्ब आबै छै तहन देख कऽ चलि जाइ छै। कहीं ने जन्मेली से भेलो बियाह नहि कए देबही? अब कह तऽ की विपैत छौ तोरा? कते कुटुम्ब सब एलै घर में, हाँ देख देख कऽ चलि जाइ छै, कतो ने बियाह होइ छै बाबू। देखै में तऽ केहन छी हीरो नहि, आ तब जे छै से तोहर बियाह नहि होइ छै। सौंसे दुनिया में बकलेलहा के बियाह होइ छै, जे बौक रहै छै तकर बियाह होइ छै, जकरा लेर चुबैत रहै छै तकर बियाह होइ छै, तोरे नहि होइ छौ। की कहब? कोनो कारण तऽ हेतै। हमर बाबू के बड़की टा के मुँह छौ। बड़का मुँह छौ? बड़का मुँह छौ। ओना नहि हेतौ। मुँह के कारण बियाह नहि होइ छै हमर। ओहि मुँह के कारण से बियाह होइ छौ तऽ तू जे छै से ककरो जे छै से अपने से बियाह कर ने, आइ काल्हि तऽ लोक अपनो से करै छै। ओहिना मुँह बाप न रहतै, मुँह बड़का छै तऽ। अपना से देख देख कऽ छोड़ि कऽ भागि छी, देखलक कनि दिन देखलक तऽ भागि गेल। तकरा भगवान प्रार्थना करै छी, कोनो लोढ़ी के पूजा करै छी। एकर पूजा करना से नहि हेतौ, ताबे हमर धिया पुता के बियाह हेतौ तब ने तोहर बियाह हेतौ। हम तबे से कहै छियौ ने जे एहि चक्कर में नहि पड़। तू एते 6 महीना से कतऽ रही? तीर्थ घुमैत रहियै, पूजा करैत रहियै, मंदिर मस्जिद कोन कोन तऽ नहि नहि गेलियै। भए गेलै, तू जे छै से आब बियाह करि लेलही। हमर बाप छ ने, हाँ। की कहब, एना कते बड़का मांगै छै दहेज, बिना रोकड़ा के बियाह हम न, हमर बेटा है ना, हमर बेटा हो ना, हम एते टका लेब, वएह सुनि कऽ सब कुटुम्ब भागि जाइ छै। की करब, एना कर न। हाँ हमर विचार से हम तऽ नहि जीबू, हमरा तऽ मारतौ झाट तो झाड़ू लागे। बाप पे तुम बैठा, बाप पे तुम बैठा, कहीं अगर बियाह कहीं क्या नहीं क्या ओते मांगै छै मिठा। हाँ से सब कए सकै छियै हम, से करे में हमरा कोनो दिक्कत नहि, लेकिन लोढ़ी पर जे छै कहै छै मसाला नहि पीसै, बड़ा तकलीफ वाला बात है। नहीं बाब हे सब कुछ कर, लेकिन हे जाबे तक बियाह नहीं है ताब तक मसाला नहीं पीसी है। कहीं दया करना तोरा से कनि जेठ छौ, तोहर बियाह भए गेल, हमरा कनि दया कर नहीं है। बरू माछ खा लिअ। बिना मसाला के माछ केहन लगतै खाय में? आ एकेटा लोढ़ी सिलौट छै। तू तऽ हमरो गारि सुने मिले। अच्छा ठीक छै, नहि पीसबै। भेलो पूजा कयल? हाँ भए गेल। ले बोल मोर लाग। तू बोलै ने। हमे कथी लाग, हमर तऽ भए गेल छै। ले हाँ चल, तोरा बुढ़वा के जे छै, तोरा बुढ़वा के कहबै पंचायती बैठेबै जाके, बुझली ने? बड़ जे मुँह बाप ने छै एकरा जे छै से दोसरे लफड़ा लगबै पड़तै। तोरा बियाह से काम छौ ने? हाँ बस आब तो कोनो चलते। अच्छा ले चल। लूल्ही लंगड़ी नहीं ओहन केना हेतै? कबरी सब चलते। नहीं नहीं नहीं, से सब नहीं हेतै, से सब नहीं हेतै। तोरा लिए वन तू जहिना छी तेहने करबै, तू जहिना छी तेहने करबै। चल कनि ध्यान दे बाबू। हाँ कोनो टेंशन लैके नहीं छै तोरा, एक टेंशन ले ले। कहै छै की जे